केहन खेरी पाकल जे मालिक पर कहल के खेरी तोड़ दे ये। अरे ओकरा तोरा लेना छै एक लोट, दू तीन लोट। ओकरा आरके बड़का बात छै ने, ओ तोड़े लै छै, की करतै, राखि के दियौ ये खेरी। सुनै छियै? हाँ। कते चलाक है देखियौ ने। हाँ। घनगर छलै तऽ भौजी। हाँ। तोरो ने फिकिर। हाँ हाँ तोड़ै छी। तोड़ते तऽ छी, आब कते तोड़ू नि फिकिर, उंगरा उंगरा कब तोड़ू के। अब की के परब भौजी केकरा खातिर करब, सैया अरब गइले ना, ओ सैया अरब गइले ना, असेज पर केकरा संग लड़ब, सैया अरब गइले। आइए बौआ, की कहै छी, ई तऽ अहाँ गीत गाबै छियै सैया? हाँ, टिकटॉक बनाबै छी भौजी, टिकटॉक। ए, टिकटॉक बनायब? नहीं, नहीं, बनायब नहीं। हमर घर वाला जानो तो हम भौजी, ए, सुनू ना, कहै छी, खिसियाउ नहीं। अरे, हमें अपना भैया जकाँ न छी, हमर भैया के शादी बियाह भऽ गेलै, खेत पथारी गार्जियन तऽ। भौजी सुनू ने, तीनू कोई भौजी, तीनू भौजी हमारा। हाँ, कौन ना? हाँ, देखियो। नहीं है, नहीं है, नहीं, हम हम नहीं नहीं बनाएब। बनाएब। हाँ, हम नहीं बनाएब। एक बात कहू, अहाँ न बनाओ। हाँ। नहीं, हम नहीं बनाएब। सुनू ना, सुनू। नहीं, ये। भौजी सबके मुँहो नहीं बढ़िया, अहाँ पर बढ़िया छी, बनाओ ना। नहीं, ओ नहीं, हम नहीं बनाएब। चलू, सुनू चलू, ना। हम काम करू, मालिक के देखी नहीं छियै। बनाएब हम। ओकर अथी कहीं बना लेती भौजी, स्टार भऽ जैती। ये, स्टार, स्टार, स्टार बना के है। भौजी, अहूँ के मुँह ऐश्वर्या राय से कम न लगिया। ये, ओ टिकट टिकट छोड़ू ना। आ भौजी, अहाँ के मुँह काजल जकाँ लगिया। ए, काजल ताजल जकाँ नहि लागै छै ने, सुनू ने आ की भौजी, एम्हर आउ ना। अहाँ के मुँह तऽ पूरा ममता कुलकर्णी बुझाइया। ये ओते ओते नहि फेकू ना, कथी ले फेकै छौ तू? जे कहै छी कनी सुनू ना। अब लिउ भौजी, हम सब मान लू हम चौक चौराहा जाइ छी, शहर बाजार में जाइ छी, हम बुझै छी ना। यौ, अहूँ तोड़ू ना, चट चट कनी हाथ हे भैया, देख हम केला चट चट करू। ये, तोड़ू हाथ। आ ये देखै छी, ये एते सुंदर सुंदर भौजी के मुंह तारीफ काने, करै आ छियै। तोड़ै छियै, आ यहाँ कनी तोड़ देबै तऽ हमरो सबके कनी भौजी, ज्यादा भऽ जेतै। भौजी लेकिन कमाल के बात करै छी। तोड़ू ना। लिउ। हाँ, तोड़ दू। हे, एक मुट्ठी यो में दियो, एक मुट्ठी वो में दियो, तेना करके की? आ ये के गो दिल जया तीन तीन गो जान। हे, आ हम के करा रखबै हो गोसाई। ये ककरो नहीं राखे पड़त, सबके हाँ। अपन अपन छै। नहीं भौजी, वो बात नहीं है, अहाँ सब अपना पर धऽ लेलियै। ए, हम गीत गीत गाबै छी। तीन तीन गो राखने छी अहाँ। गीत बनल है। हे? हम्म। तोरू ए, भौजी। सुनू ना। ले भौजी, ले। गप में लगे ना। ये आया असगरुआ। आय। त अभी एते जवान भ गेलै, बुढ़ार में बियाह शादी करब त। ये भौजी, की बात कहू, बियाह शादी के जे बात करै छी, हाँ। की कहू? कहू ना। रे जखने जे बियाह शादी के जे बात करै छी भौजी, हाँ। हमर भैया एते बड़का मुंह लऽ के दौड़ी छै। ए, अहाँ के भैया के त बियाह भए गेल ये, अहाँ के नहि भेलै त अहाँ के सोचऽ पड़त ना। भौजी, जब कोई कहै छै हाँ। कि हे भाई जुआन भऽ गेल हो, जे लगबही बझबही ना, सीधे गाड़ी में सार के कुमर ठेला के बरू बियाह न कऽ देबै। ओना नहि होइए, कोनो नजर में कोनो लड़की हेबै अहाँ के से कहू पहिले हमरा, हम ही सब बियाह करा देब, आ नहि तऽ ओकर बहिन है एगो, करब ओकरा बहिन जोरे। हाँ, करबै। ये भौजी, हमर बहिन बड़ सुंदर है। अहाँ के बहिन तऽ सुंदर भइए न सकी, यही जकाँ होइत। यौ, लेकिन अहाँ बहुत लेकिन- सुंदर छियै। आय? अहाँ बहुत सुंदर छियै। अहाँ के बहिन तऽ भौजी करबै। ओना केना कर छी? मजाक मजाक करै छी मजाक भौजी। कनी मजाक एगो करै छै, देह में मजाक रहू। करै छै। तऽ चल न तो ये हे ओहि में। भौजी एगो गीत सुनाउ। हाँ, सुना। आय? हाँ, सुना, सुनाउ। सुनाउ। सुना। भौजी खोलू ना केवाड़। ओहि ने तोड़ ककरो। ए भौजी खोलू ना केवाड़, अहीं के बहिला छी हम ठारा। भौजी खोलू ना केवाड़। ये ठार छी ना तऽ ठारे रह जाय जिंदगी भर। जा। कैला कि हमरा बहिन के एते टरन दू तीन टा है। आहे सुनू ने भौजी, हमरा जे बियाह होती ना तऽ यहाँ सब गीत गाबै आयब। हाँ। आ ये गीत, आ ये गीत सब गायब। कोन गीत? हाँ, कोन गीत? सुना दू। कहू ना, अहाँ तऽ बड़ गीत गबै छी। हे ये गीत सुना दू, हमरा याद चलल हे। ई नीचा से चुमाबू भौजी, ऊपर से चुमाबू, नीचा से चुमाबू भौजी, ऊपर से चुमाबू, आ बिचबे में छै हमर दिल ये भौजी, आ बिचबे में छै हमर दिल ये भौजी। ओकरा पकड़ के राखू आ सुनू हम कथी कहै छी। मारै गेल। टिस मारी ये टिस भौजी। मारैया? टिस मारैया? टकुआरी जकाँ भोकि देलक। बियाह शादी नहि होत तऽ ओहे टिस मारत। ये भौजी। हे, एने सुनू ना, एकर भए जे जेहन छै सब दिन हमरा लागै छै कुमारे ने रहै छै। कही के लाने छी से आँय? केकरा? अपना भैया के मालिक के। सार दियाद है हमर सार कुपतरा है, हमरा बारे में कहियो भलाई केकर दियाद केकरा बारे में भलाई सोच देलकै या? तऽ उहे तऽ जा कहबै ने ता नहि करबै आ ना शादी के लड्डू खेबै। हे भौजी, बात बात में तो यहाँ सब देखे छियै मारे है अभी करिकवा। हाँ। भैया चाय लाती कहीं तो खिंचाबे करतै। कथी ला खिचेतै, काम तो करते छी ना। हाँ भौजी, का एक बात कह जानी छी भौजी, अहाँ सब ले जे रहै छी हम आ भैया जे कहै छी जो खेत ल केना बीत जाइ छै पन पियाई पहरा देखला पते न चलै छै। केहन पास दए दै छै? तीन तीन को जाय जाय एना एना के हंसी मजाक जे करैत रहै छी तै। लट अपना आर के मुंह में तो भए जाइ छै ना। पर गुदगुदी लागै ये। भौजी वन मजाक नहीं करू, हमरा गुदगुदी बड़ लगैया। हे, ओ जे चलू ना कहूं। हां हां चलू ना तोड़ ये ना त ये तोड़ देब के। तोड़ू ना फटफट। हे, अपने में अहाँ के भैया कह जे कते तोड़। ये भौजी एगो बात कहू? हां। देखियो भौजी, समय बेरा जे है से ओहने खराब भ गेलै। हाँ। की ममता कुलकर्णी भौजी? हाँ। बात गलत कहै छी त कहू। नहीं नहीं सही कहै छी पूरा। समय बेरा ओहने ते खराब भ गेलै, केकरो से कोई बियाह क लै छै। हां, ककरो से हम के लेलु त? त हबा कोई आँय? ठरे ठरे क लेबै। के बैठ के करही ये? आँय? के बैठ के करही? नहीं हमरा बुझाइया केते कोई सुति के बियाह करी है। अहीं संसार ये सुन लिअ तब अहाँ। आँय? कनी ये असगर ये खोखी हुए कनी तोरू ना हाथ बटा दो। तोड़ देब की? हे, ले तोड़ू ना फटफट हाथ तोड़ू, दुखा उसका गेल। ये मैं हाथ दुखाय। भौजी हां। देखियौ हम एगो खिस्सा कहै छी। कहू ना, सुनै छी। एगो की रहै, एगो गांव में बड़ सुंदर छौरी रहै। तू तो आउ ना एहिमे क। आ जे है से एहिमे क धू ना। आ चल लियौ। हां। आ जे है से ओहि के बगल गांव में एगो छौरो रहै। हाँ। हे भौजी की कहू, जान से ज्यादा ओकरा प्यार करै। ए लेकिन ओहि टोला के मोहल्ला के लोग सब हां। एको रति न पुछलकै। एक दिन पकड़ा गेलै। त कथी भेलै असगर? ये भौजी की कहू, ओहि छौरा के जे बान्हि के जे मारलक हमरे भैया जकाँ कसाई रहै। आ ये मर गेलु छाड़ा त? मरि गेलै नहि, हॉस्पिटलाइज भऽ गेलै। हाँ। जेना हमर भैया जे हमरा रहे मारी सार कसैया। हाँ। की कहली भौजी? हां, तोड़ू ना फटफट हाथ। ए हमर भैया जे है हाँ। कुपतरा है, सार के ठोकरो उकरो न कतौ लगै छै। एगो बात बुझै छी असगरवा? हाँ छोड़ू ना भौजी, हमरा ओना कैला करै छी अहाँ? अरे जब ये जब ओकर नाम लै छी ना तऽ हमरा तऽ बुझाइए की कहू। बैठू ना, बैठू ना, छोड़ू ना, छोड़ू ना भौजी, छोड़ू ना उ बात। ये तोड़ू ना, उ ना जल्दी दिमाग ने। तू छी जन की सब है जन? जान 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 उहे सब है। वएह सब है तऽ तू कथी करै छी? हम तोर बाबी छियै। आ तोहर भैया कुपत रहा हो? नहीं, क्या कहल कहा? कौन सार कहल कहा? सार के देख रहे हम फाड़ देबी सीधे। तोरा बारे में कोई भैया के तो ठोकरो लए के नहीं मरे हो तोर भैया। मालिक हमरा आर उहे समझाबै छली, ओना नहि बाजू। हे चुपचाप रह मालिक मालिक। तनिको तोरा सबके जते कुछ बुझाइते नहीं है। तोड़ते तऽ छियै मालिक। एक भैया। छोड़े छ ने, काम करे छ साफे ने। अब भैया। पहिले पहिले भूख लागि गेल। भूख लागल, जोन भूख लागल हैं? तोरा जे भेजने छलियो कि जौन सबके देखिए काम नीक से करबी है कि तोरा के लोग सबके बैठा दिए आ तू खेड़ी तोड़ते है हैं? तोरा भी तो चलिए रे। ये हम देख दिया हैं हैं कुपतरा भैया हो तोरा। से का कहलिए? नहीं कहलिए। से का कहे के कोशिश मात्र करैत रह। हम कहै छियो एनहर घूम त तू कहै छै हटू ना भौजी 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 हो तोरा भौजी। कुपतरा हा कहाँ के तोरा रस लगे हो, रस लगे हो जानवर संगे जैसे भौजी भौजी करे हैं? रस नहीं लागी है त रस लागे के शुरुए भेली त तले में छोड़। शुरुए भेल छलो, शुरुए भेलो आरो करबे? नहीं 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 बज मन जो ना जो ना रस भागो भागो संपत्ति रह जतै नाश बड़ी कर देतै। खराब है मालिक। ए छोड़ तू सब काम, चलो जते तोड़ने छक ने चल दूरा पर लग अखन ते तुरंत फाटि ले आ हमरा तोरा सन सन जन नहीं चाहिए हमरा। ठीके छै। जा जल्दी। केना फटकारे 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 है केना काम करब छै कि तू सब रमलीला खेले आबै छै।